मार बुढ़वा नहीं बुढ़वा रहतै आ नहीं घर में हमरा कुछ ना हाल है। काम काज कऽ लै छी। रौदा जे एते उगि गेल है तऽ घासो काटऽ लए जे जाइ छियै खेत में तऽ मोन नहि लगैत रहै है। ओहिके चलते कहलियै एहि बेर कामे काज कऽ लै छी आ कनिका बेर गिरतै तब जेबै घास लाबै लए। मालो जाल के जे घास भूसा नहि ला कऽ देबै तऽ दूध नहि ने दुहे दै है साँझके। हमर भैंसीके आदत बड़ा खराब, बगैर हरियरी के खैबे नहि करै छै कुछ। ई लए कनिका गुंडा उंडा छीट दै छै तऽ खा लेतै से कहाँ नहि। गेलियै? की भेल? ला नाश्ता ला, नाश्ता ला जल्दी। हाँ, अभी नाश्ता कहाँ बनेलियै या? बुझियौ तऽ की कहै छलै घरमे बैसल बैसल। आइयो देखै छियै बर्तन बासन सब मिजलियै, अगना घर सब बहार लेलियै आ कहलियै आब जाइ छी नाश्ता बनाबै ला। आँय, तऽ अहाँ कहलियै आब खाना दे। तोरा माँ जे काम करै छै तऽ काम तू करै नहि छी, अपना मन से कोनो कोनो काज करे लगै छी। आइयो अहाँ जे हमरा पर बिगड़ै छियै जे घरमे काम करै छी, नाश्ता नहि बनबै छी, मालो जाल के अहाँके बाबू जाइए देखै ला दूरा दरवाजा पर? भूखले हम है बुढ़वा करै छियै। बथानी पर भूखले है। आँय, तऽ भुखले तऽ हम की करियै? वृद्धा पेंशन जे मिले है 1100 रुपैआ तऽ जाँच कर राखि लै है जे हम दवाइ करबै छी तऽ ई करबै छी उ करबै, 1100 के दवाइ करा लै है। आँय, सब चीज में तऽ पैसा तोर कम मन देबे कथी करै उपाय छियै। तोरा दऽ देतौ? हमरा आँय? हमरा नहि देतै, केकरा देतै? बेटी के तऽ तहिया तहिया के देबे करै छै बुढ़बा। आँय, गे, सरकार ओकरा देही मेही के खातिर 1100 रुपया दऽ रहले हन जे बूढ़ पुरान है, दवाई बीरो करतै, नीक निकुत खरीद के खेतै। आँय, तऽ ओहि पाइ पर तू के टोप लगन छी गे? तऽ हमरो तबियत खराब, हमरो से खाना पीना नहीं बनतै। नहीं बनतै देखियौ हमरा मौगी से। के, देखियौ। कथी है बुढ़वा के खियाबै छी पियाबै छी हम, ध्यान नहीं करै छी हम, आ वृद्धा पेंशन मिलतै तऽ दियतै बेटी के उठा के तऽ बेटी के दूरा पर जा खतै। हम कमा खटा के तोरा खिबै छियौ ना तऽ भऽ गेलै ना। कथी? आँय, कथी हम नौकर छियै? आँय, हम नौकर छियै जे बना बना कऽ दिअ? अहाँ कमा कऽ दै छियै तऽ हमर स्याह छियै तऽ कमा कऽ दै छियै, अहाँके देबे के हक यऽ। आ उ बुढ़बा जे लबे बुढ़बा पिलसिम उठा के हाँ। उ किया नहि तऽ ओकरा से पानि हम किया करे? ओकरा खाना बना के किया दिए खाय ला? आँय, ये बेटी के किया देतै पैसा? कर बेटी के किया देतै? आँय, खेत में काज करे करे देख पहाड़ उल्टा के चलि गेल। बाबू। बौआ रे, जे पहाड़ बड़ जोर भूख लागल छौ, कने हाँ किछु खाइ ला ला। हाँ। ला एहिठाम दे। हाँ। वएह दुआरे तऽ कहि रहले हैं कि बाबू भूखले है, एखन तक नाश्ता पानी किया नहीं बनलै? आँय? धीपले धीपले पराठा आ आलू परोड़ के भुजिया तऽ सुमोय बना दे करे बाबूजी के पहिले हाँ तऽ देबै। लाबा लाबा। हाँ। लाबा बुआ, पहिला ओ पहिला। ना खर से मुंह ने झरका देबे। पहिला ना। हम जे नहीं देबै खाय बनेने ला। है, हैं, नहीं बनेने है। कहै छै तस्मै बनेलियै या। हाँ। तस्मय जे खैथिन से रुपैआ देने छथिन? आइ घर में दै छथिन 11,000 1100 रुपया जे बुढ़वा पेंशन मिले है से दै छथिन घर में हमरा? जे ले के मौगी हमरा खीर बना के दिया, तस्मय बना के दिए खाय ला आ कचौड़ी छानि दिए। आँय, कहै छथिन हे भगवान, केना पूरा रुपया बुझा- बेटी के बुझा तहिया के जे दै आबै छथिन तऽ ओहि बेटी के जाके कहथिन जे हमरा खीर गे, खिया, गे, पूरी नंगटी खिया, नहीं माछ खानदान खिया, के। मछली खिया। रे, हम्म? तोहर मौगी गाजो भांग खाइ छौ? हाँ, ई भांगे खेने ई मौगी। हाँ। एना तऽ नहीं तऽ गांजा पीने होतै। एना तऽ आन दिन नहि बजै छलैया की कहाँ भेलैया? दुन कहे कि 1100 रुपया पूरा पीस उठाबै छ हन से बेटी के जाके दऽ अबै छक। हाँ, अच्छा। आँय? या से तऽ ओ पाइ पाइ एकरा हिसाब दिया, मांगे। एकरा दिया। हाँ, हिसाब मांगे, हमरा हिसाब। जे मन खराब होइया रे बौआ, पिछलो बेर जे मन खराब भऽ गेल आँय तऽ घरमे रुपैआ लै छलै तऽ बेटी से कहलियै आँय तऽ जमा लऽ कऽ आयल, इलाज करेलक आँय। आ ओ रुपैआ जे छै अगर होइते छै ओकरा दऽ दै छै आँय। तोरा किया करै छ, किया तब करै छ? वही बेटी के आँय? कहथिन गा बेटी के नाश्ता या खाना बना के हमरा भेज दिअ, ऑनलाइन ऑर्डर कऽ दिहे, हम खायब। हमरा नहीं अथिन कहे जे खीर आ कचौड़ी आ पूरी हमरा दे दिअ, हम खा लै छी। तो नहीं हमरा तऽ बजै नहि छै। है। आ हम नहीं ए, बजै छियै। कहलकै कि भुट्टी मौगी के घुट्टी में बुझ रहे छै। केना नहीं तोरा ना। घुट्टी में बुझ? आँय? हम अपना सै के भुट्टी। कमाय खाइ छियै। आँय? अपना सै के कमाय खाइ छियै, हमरा भुट्टी में घुट्टी में केना नहीं बुझ? ये ज्यादा नहीं ना कूद फान गे। केना नहीं कूद ये फान? टांगे मेथ फेंक देतौ। आँय? कहि दै छियौ काल्हि मर्दा। मेथ पड़लो कि नहि पड़ल छै? हम कहि दै छियौ मर्दबा, तू हमर बात नहीं मानबी तऽ तोरो खाना बना के नहीं देबो खाय ला, तोरो घर से निकालबो हम। हमर जोड़ल चितल, हमर अर्जल घरे आँय, करबै तऽ हमर अर्जल आँय। अखन तू दुनू जे छै ने हमर नौकर छ। कथी? बुझल ने नौकर। ए, आँय? की तू अर्जल गलत हमर कहि गेलै। आ जेठानी अच्छा, बा। टोला में भरोसा छौड़ा दे गेलन भरोसा से है कहाँ दनी एकर घर आब हमर भेलै। बियाह के कला लेलखिन। ए। बियाह के कला के तब हमर घर दुआर भेलै। ये तोर कमा खटा के हम दऽ रहल छियौ हमरा ना। नहि जरूरी, भाग। आँय, बुढ़वा के मन होतै तऽ देतै आ नहि मन होतै नहि देतै। आही ठोर मुँह ओहि पाइ पर पर किया आही- टोप लगै छी? आही ठोर लगबै। मुँह पर दबाइ। आँय? आँय? लगबै हम केना नहीं लगबै? हिसाब हमरो मांगल पाइ के हिसाब। हाँ, ई हमर मेया छै, एकरा दियौ। माय छै हमरा जन्म देने आ छै नहि ई हमर सास छै जे बना बना के हाँ। तब तक दिए खाय ला नहीं देबही तऽ एहि घरमे नहीं रहऽ देबौ घरमे नहीं रहऽ केना देबौ केने रह दे मुंह नहीं लगा पा हमरा क्या मुंह नहीं नहीं लगा भाई मौगी के जे है मुंह बहस गेलै हँ हाँ। अगर कोनो अझत बात कहे तऽ मन में तकलीफ भऽ जेता रे मांगा के बौआ एकटा तरीका होइ छै ने कथी तरीका? खाय ला देत रह नीक नीक बना ओहि दिना कहलिए बाबूजी पैसा लेलके छै कल बाबूजी तेल नहीं एक किलो देथिन पैसा में से एक किलो तेल लेब हमरा झुटले मुँहे क्यों कहे तोर बाप देने हो कमा के जे हम दियौ तऽ एकर बाप देने कमा के जे हम बना के खियाइए हमहूँ नहीं देबै खाय लए देखै छियै के हमरा कथी कहै छै हमरा केकरो से डर नहीं छै हे हाँ बनवा के लेल तऽ तोहर माय आ बाप मारला हा सब एतऽ कोई नहीं सब एतऽ ओकर बेटी हे, काफी। तू समझा दही अपना घर मुँह वाली नहीं लगा मुँह नहीं लगा आय समझा चुप दही रहो कथी चुप आय तू तऽ मौगा मर्दाबा छेबे करे तऽ तू मौगा मर्दाबा थपिया छेबे देबौ कि हाँ? आई के अलावा कुछ थपिया नहीं देबौ। आई के अलावा नहीं कुछ तो दूर का मौगी के मारबी आई के अलावा नहीं कुछ बाप से पैसा नहीं हिस्सा मांगे मांगे लगा हिस्सा खस्सा नहीं तो थपिया भैया दे दे तब तक तब तक खाए चलो चल तो अपन नाश्ता रे पानी एकर बाप कहियो पैसा देखलकै देखलकै भीख मांगा घर के बेटी बज रहा बज चलि एलै आँय माता पिता के लोक देखी ना चाहे रे मनसुखा हम अरे कहाँ जाइ छै अरे एलियो हन कीर्तन में गेल छलै की बात साइड भऽ जो गाड़ी आबै है कहलियो ढोरबा ढोरबा के बहू केहन भऽ गेलै कसाई हमेशा कहाँ दुनू बुढ़बा के मारै पीटै छै जहिया से 1100 रुपया वृद्धा पेंशन केलकै हन ओकरा हाँ। पैसा पर टक लगेने रहै ओकर मौगी आ कहै कि जता है तता से हमरा पैसा दिअ 1100 रुपया आ बतेतै बूढ़ पुरान कतऽ से देतै अपन खर्चा करतै खैनी रे बीड़ी रे कथी कहाँ सब चलै है से अपन मगर एक बुढ़बा बात कहियो उ मौगी है नहिरा के चस्कल खेलल- बुझली ना नीक नुकी तऽ खेलल हमेशा खेसारी मौसरी के दालि है मौगी हाँ, हमेशा- घुट्टी मौगी के घुट्टी में बुझि बुझि रहल है सही बात ओ हमेशा चाहे कि नीक नुकुत चीज खाओ यहाँ पर जेना नहिरा में खाए छली हाँ। तेनाहिते ओ मौगी चाहे कि यहाँ पे हम एकदम फैशन में रहू जेना नहिरा में रहै छली अगर ओकरा बस चले ना तऽ ढोरबा के ना नथनी में नाच के रखते आ 10 गो छोरा मोरा घरे में बुलेते अरे मौगी के तर में मर्दाबा के नहीं रहे के चाहिए मर्दाबा के तर में मौगी के रहे के मौगिया चाहिए आदमी है आँय? ओहो कुछ नहीं बोले कखनो मौगी के चानी पर नहीं चढ़ावे के चाहिए बढ़िया तऽ बूढ़ सूढ़ आदमी एकेटा असरा में घर वाली तऽ नहीं है कर वृद्धा पेंशन पे असरा है बेचारा के उ पोत पानि ला रखने रहे पैसा सेहो पैसा लै अरे है उ सब घोर कलयुग चलि एलै कलयुग के प्रकोप है लोग पहले के जमाना में माता पिता के कते सेवा करे छलै जबकि भूखमरी रहे बेरोजगारी रहे सिर्फ अन्न पानि खा के रहे तब आब अरे। जते रुपैआ लोग के भऽ गेलै हन तते बुझे माय बाप के लोग सेवा कथी करते हमेशा ओकरा मारते अब रहे तो पीटते रहे। चाहे कि माय गंजन बाप करते सीधा रहे। वृद्धाश्रम में रहे आ हम रही फ्लाइट में हाँ लली बहु सुकून के जिंदगी लोग के जिए ला चाहे जे बूढ़ पुरान मरि जाए हम चैन से जिंदगी लेकिन ई नहीं सोचे छै जे आने काल हमहूँ बूढ़ पुरान है हमहूँ सब दिन जवाने नहीं आ छौड़िए नहीं रहब आ छौड़े नहीं रहब दुनिया कुछ हो जाए मंगल मगर अपना सब अपना जगह पर रहब माय बाप के सेवा करब सही वएह बात में कहै मेवा भेटत ओकरा सबके तोरा नेत नहीं राखब कतौ होके नहीं रखते माय बाप के कल्पेते जो वही ना 10 गो के मौगी एतो तऽ 10 रंग के बात बजतो आ लड़का अगर ठीक रहते मर्द ठीक रहते तऽ मौगी ककरो कुछ करते तऽ दोस्त नहि बहु कहतै। मरि जेतै तऽ दोबारा एगो बहु कऽ लेबै मगर बाप और माय मरि जेतै ने तऽ कतऽ से लेबै सही बात कहै छी। कतऽ से लेबै तऽ भेटतौ ने ढोरबा तऽ कहिहे नहि तऽ बुढ़वा भेटतौ तऽ कहिहे आ हमरा भेटतै तऽ हम तऽ घर पर जाके बढ़िआँ से गंजन करबै ठीक है दोस्त ठीक हाँ ठीक हम चलै छी हमर बुझाय पगला गेलै हन आय अते कमा के दै छै आदमी के शौक पूरा नहि ओ होय रो भैया हम सुखा की हौ किया ने अपना घर वाले समझाबै छ अहाँ ये बुढ़वा के एते परेशान के रहे पैसा ले अब कहिया तक तोरा बुढ़वा सब कमा कमा के खुएता है तोरा तो कुब्बा नहीं छ रे अपने वएह खाए के बात लिए। तऽ हम ओगी के कहै छियै का आय घर वाले चसक गेल हन जे एते कमा खटा के तोरा दै छौ तऽ तै पाइ के तोरा नौ दस नहि हौ हम्म। लेकिन बुढ़वा के सरकार जे 1100 रुपया दै है तैला तोरा जे मलार फटै हौ आय बुझल आ तू हिस्सा मंगै छी जेना पाइ चाही बुझे तऽ तोर मौगी एक नंबर है चस्कल नहिरा के चस्कल है अभियो मामने कोसे वाली छ बुझल कि ने ज्यादा माथा सन खेतै ने तऽ घर से चुरकी पकड़ के निकालि देबै बाहर निकाल न हाँ। नहीं निकाल ओकरा माय बाप के फोन कर कहा कि अहाँके बेटी एते ना बदमाशी करे है जे अहाँ अपना बेटी के सही से मारू नहीं तऽ अहाँके अपना बेटी के छोड़ि देब ओकरा माय बाप के कहक बुझल कि ने कही अहाँके पड़तै समझेतै तऽ। कही पड़तै मन आदिर करतै मौगी तोरा माय बाप कही पड़तै हमरा आँय? अरे खौआ पकौआ आ मुँह दिखौआ के घर के है उ एते कमाइ खटाइ छियै ओकर बेटा छियै हम कहियो 500 रुपया दै छियै जे बाबू लऽ नीक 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 नुकुत खइए खरीद कऽ कहियो दै छियै न आ जब सरकार ओकरा दऽ रहल तऽ ओकर पाइ हम किया लेबै सही बात नहीं लिए के चाही सरकार दै है बोर बुजुर्ग के कि पौथ पानि में बोर बुजुर्ग रखते तऽ अपना करते अपन है ना दियौ नहि तऽ ओकरा से लियौ नहि पैसा मदद करे है। आँय लेकिन हक बनै है बेटा किया जन्मेने है? किया जन्मेने है बेटा जे दूगो रुपैआ जे है आगे मुँहे के आस होत हम ओकरा से। हम्म, हम्म। आँय, बूढ़ पुरान हम तऽ देही मेही में हमरा साथ देत, लेकिन नहीं देबै तकरा से लेबै किया अहाँ? एकदम सही बात। ताहि दुआरे हम फ्री छोड़ि देने छियै, रे बाबू तोरा जे मन है से तू पैसा खा, खा। हमरा हिसाब नहीं चाही। आ ई मौगी बीच में डिटो पावर दऽ रहलै हन, हमरा हम तऽ हिसाब बुझलियै चाही 1100 रुपया की करै है की नहीं करै है, बुझा? हम तऽ बुझलियै कि तूहू बहुत बहुए के फेवर में छ, मगर अच्छा सोच छ, बहू के एते समझाबै छ, इएह सोच रखी ह। आ नहीं मानो न तऽ ओकरा माय के फोन करहक, बाप के फोन करहक आ कह के अहाँके बेटी हमरा बाबू के साथ अरे हम तऽ कुछो नहि ओकरा कहि रहल छी, अगर मारि बैसबै तऽ घर छोड़ि के ओ भागि जेतै। नहीं मारे से देखक तऽ ई तऽ घर छोड़ि के भागतै, दुआरे हम कुछ मारा ओरक ने, प्यारे समझाहक, कहक कि बूढ़ बुजुर्ग है न, हम दै छी पैसा न तू दै छी पैसा, सरकार दै है, ओहि पर किया लोभ देन चाही हैं? बात नहीं बुझते तोरा माय कहबै हम। हाँ। एहन दिन एहन राति है आँय। ठीक है, समझेबा तोरो बा अथी कनियो के समझेबा अगर भेटतै तऽ हमरा कतौ, बुझलक कि नहि? ठीक है, ठीक। चलै छी हम। आ नहीं कर, तू देखैत रही हम की की करै छै। बुढ़बा बुढ़ौरा के हम घर में रहे देबै? हम तऽ चाहै छियै आइ भगे कि काल्हि भगे। तहिना तू जेना जेना जे हमरा सिखेने छलही, हम तेना तेना करै छी। हम तऽ बुढ़बा के आब छन्नर कर रहली, खाऊ पीऊ ला नहि नीक सकै छी। हाँ तू बोले ना, हम सबटा बात समझै छियै। तू कथी बुझै छी? तोहर बेटी छियौ गे, हाँ, बुढ़बा के नहि छियै। तू देखैत नहि रही बुढ़बा बजर खसुआ के हम घर में रहे देबै? ओकरा तऽ हम घर से बाहर निकालि कऽ दम लेबै। हाँ हाँ गे, ये की कहलियै या आइ खाना नहि बनेलियै भोरे भोरे, आ यार एहन मांगेला नहि तऽ कहलियै घरमे खाही ला नहि है। कथी है सब दिन के अथी खेल मियाँ के टपी के चला घर तते तते खाय ला दे देबै। आ मर्दाबा बोले तऽ हम ओकरो कहि देलियै जे तू जे मर्दाबा बोलै छे से तू बोले के रहि जेबी, हम तोरा बापके खाय ला नहि देबो तऽ नहि देबो। तऽ भागि गेलै दुनू बाप बेटा के कहै छै छोला आ अथी खायब, समोसा खायब तऽ जाकऽ खत्ते रह। जहाँ ने 2 कट्ठा जमीन हँ, बेचबौ। काका। हाँ अहिना। ओ तोरे खोज छला, कथी सब सुनै छ, की सब भऽ रहल तोरा घर में? रे बौआ, तोरो पता चलि गेलौ? पता चलते नहीं तऽ गाँव में जब कुछो होइ है केकरो घर में तऽ गाँव में सबके धीरे धीरे पता चलिए जाइ है। आँय रे बौआ, हमरा जो पेंसिल नहि भेटै छै, हम्म। पहिने तऽ 400 भेटै छल। पेंसिल नहि कहै छै काका, पेंशन कहै छै। हाँ, हाँ, उएह, कते उएह। तऽ लोक पिलसुम कहै छै। हँ तऽ उएह, आब नहि बाजऽ अबैया तऽ की करबै। हम्म। हाँ, सब दिन हम पेंसिले कहलियै तऽ पहिने, आब तऽ कनि सरकार बढ़ाइयो देलकै। हाँ, पहिले 400 रुपया दै छलै, आब कादन 1100 रुपया कऽ देलकै हन। जहिया से 1100 भेटऽ लगलौ, हमर पुतोहिया जे छौ हम्म। करलुठिया, हाँ, भुटबी। भुटबी, बाप रे बाप, ओकरा घुट्टी में बुझते देखऽ में भुट्टी भुट्टी मौगी के होबे करे घुट्टी में आँय? बुझ। आ से आ बेटी के कहियो मन खराब भऽ जाइ छै, किछो भऽ जाइ छै। एक तऽ बेटी जमाए नहि मांगैया हमरासँ, हँ कहियो कहियो मांगि दैया दऽ दै छी। हँ ओकरा कहब हमरा पुतोहियाके कि ई जे उठबै छथिन तऽ हमरा हाथमे आनि कऽ दिअ। बुझी आँय तू आब अपना देही निक बेजा ला नहीं नहि, रखबह? नहि। आँय? आब ककरो सिगरेट पिए छा, बीड़ी पिए छा, खैनी खाए छा, ओकर पैसा के देत ओकर नाना? आब घटि जायत तऽ ओकरासँ मांगियौ। बुझी। आँय आइ तक कोनो चाहवला कहि दिअ तऽ जे घंटी बुढ़वा लग हमरा जे छै से कहियो के चाहके पाइ बाकी अइ, कोइ बीड़ीवला कहि दिअ तऽ ई अपन उठबै छा पेंशन तब ने दै छा सबके? आँय? आँय? ओकरा कहब छै जे हमरा दऽ दिअ खाय ला, जे 2 दिनसँ खाना नहि बनबैया, होटलमे खाइ छी। बुझ। आँय कहतऽ ई तऽ सारा सारी गलती करैया तऽ कुछो कहै नहि छा तू, आ तोर बेटा नहि कुछो कहै है? रे मारबो करै छै, हम्म। गारि पढ़ै छै, लेकिन अलल छै रे। अखन तऽ खाइए ला नहि दैया, हँ बन्द कऽ देने छै। हम्म। हमरा तऽ डर होइया जे आब ई नहि मौगी के है, हँ आकि हम भिन्न भऽ जायब। हँ आ भिन्न हेतै तऽ हमर कथी लेतै रे? जमीन जायदाद हमर अर्जन, सब किछु हमर अर्जन, सारा राजपाट तोहर है, तोरा हाथ में फैसला, तू तऽ जे कहबा से भऽ जेतै। हमरा केकरो गर्दन सादा पेपर पर घैस देबहा ना तऽ सारा प्रॉपर्टी ओकरे भऽ जेतै। हम अगर करबै घर से सएह। बेघर कऽ देबह तू। लेकिन एकटा की कहबो, ढोरबाके मुँह देख कऽ हमरा जे छै ने, हँ ओकरा जे बात छै बौआ, एकटा मौगी सब एहन एहन होइ छै ने, हेहर रहल, थेथर रहल, लाइत जूता खेलक आ मर जाय से घर में रहल, तऽ सेहे तोहर पुतोह थेथर ह, दोसर रहिते तऽ ओते मारि लगते तऽ सुधरि गेल रहिते, बुझलह? हमरा लगैया बौआ कि पहिने एना नहि करै छलै। अरे नहिरा से सिखबे तऽ होतै। हमरा लगैया नहिरा से ओकर ऑनलाइन माय, हाँ। कनेक्शन जुड़ल छै। नहिरा से माय फोन करत होतै, चाहे बहिन फोन करतै, चाहे भौजाइ फोन करत होतै आ कहैत होतै जे एना एना कर बुढ़वा के दशा, तऽ ओकरो नहिरा में होइत होतै ने, तें ससुरा में कऽ रहल है, बुझलह? बौआ हमरा ई कुटमैती एकदम गलत पकड़ा गेल। गलत पकड़ा गेलो अब बाबू की करबह देखे गेल ह खीरा ककड़ी जे ओकरा फाड़ि के देखबा चीर के जे अंदर में बीच बीच है कि नहीं आय इंसान है तूहू देखबा हमहूँ देखबे सामने से मुँहे काना देखबा व्यवहार अंदर में की छै बौआ। ने के देखे गेलै भात रोटी खेला कते दिन हाँ। चौक चौराहा पर तऽ भात रोटी नहि भेटै छै गाम घरके चौक चौराहा छै आ कचरी मुरही चूड़ा इएह सब खा कऽ जे छै से 2 दिनसँ छी हमहूँ छी आ हमर छौड़ो छै पता नहि ओकरा दै छै खाय लए कि नहि दै छै बुझलियै कनि तोर जहिया अङ्गना रतिया कनि समझा दिअ। अच्छा हेता हमरा टाइम बुझली मिलता ना? तऽ ये बा आ नहि हेतै बौआ तकरा बाद तऽ धीरे धीरे जमीन धूर बेचने जेबै। सबटा तोरे हाथ में तू कला टेंशन ले हाँ, छै ओना जमीन आबै छै हम बेचने घूमे जेबै। फिरे जा घर में अछैत पुतौ रहतै तकर बाप भीख मांग के खेतै गाँव में है का लगे ना मौगी बाहर की भेल? बाहर निकल जा। हराम जादी आई तू हाथी लग पगला गेलियै या? आँ? पगला गेलियै की? आगे जकरा बेटा पुतौ रहतै ओकर बाप भीख मांग के खेतै गे दोसरा दुआर पर जाकर हमे कहले भीख मांगे जाला वो 2-3 दिन से कहाँ से बुढ़वा भूखले है तो दो दो आदमी खिया देलकै खाना अपना घर में भूखले है तो हम बना के खिया दी देखै छी कथी करबै हमार बाप सब लोग घुट्ठी हम छोड़ा देबो तो हम बड़ा बाप पसंद है तो बाप एक धो के रहू ना तो किया रहबै गे जे जन्मदाता है उ ओकरा हम बेटा छियै ओकरा धऽ के रहबै तोरा धऽ के नहि रहबो हम हमरा जब तक वृद्धा पेंशन का पैसा नहीं देते हम नहीं देबे खाए ला नहीं मिलतौ हाँ, केना नहीं मिलतौ केना नहीं देती आँ? नहीं मिलतौ क्या मिलतौ ए, आँय? खियावे पियावे छी हम और रुपया देते बेटी के देबे केकर तो बुढ़वा कमाई खियाबै कमाई केकर खाए ला कमाई खियाबै छी अपन कमाई कि हमर कमाई के ओकर बेटा छियै तो हम कैला हमरा से बियाह कैली बापे के धोखा रहती हाँ रखबै हम रखबै बाप के रखबै रखबा हाँ हिली से सिली भए से बाप के रखबै त हम बाप के धोखा रहू त हम जाइ छी नहीं रहा हम जो ना त- हां जो धीरे हां धीरे त हमरा बौआ ना के ना हमर बाप में जे तिलक रहे दे रे आओ से दे हमरा हाँ हाँ ल ले ल ले ना के हां दे गिन के दे हम जाइ सबटा तिलक के पैसा गेलो चितरा के झटक में तब तू हो जा चित्रा के झटक में हमरा नहीं जाए के जरूरी हता पर हमें घर में रहबो आ बुढ़वा के खाए ला नहीं देबी हम घर में रहबी त जे कहबो से करे पड़तौ केना जे कहते से ससुर के सेवा करे पड़तौ नहीं करबे हम। ओकर हिसाब तोरा नहीं मिलतौ बुझाली कि नहीं केना बुझाली नहीं देते, केना नहीं नहीं थुथना में लाठी पोइ देबो हम गांव में नहीं। आई नहीं बगोई रे बौआ कनि जमीन के कागज निकालि के ला जमीन के कागज निकालि के ला की करबह? 2 कट्ठा जमीन जे छै महाराज जी पोखरि लग छै तकरा बेचबै बेच आँय? लो। रे हमर अर्जल अछि हम भूखे रहब आँय? ता- अरे वएह बात के तऽ मीटिंग अभी चलि रहल छै ककरा संगे आँय? मीटिंग करै ना छै? बहु संगे हम कऽ रहल छियै मीटिंग बहु संगे हाँ। अइ प्रधानमंत्री छौ आ कि मुख्यमंत्री प्रधानमंत्री भेलै ई। हाँ हाँ तो छेबे प्रधानमंत्री। करे घर के प्रधानमंत्री ए, की बाप रे बाप। बिया गाल खोदत रे फुटका बोला मरता। खा रे कर फुटा हाँ? रे हाथ में टुनी की धले तब रे देखा। खाई जा धले तब रे हैं? मर जाबे रे कर ए, फुटा देखा, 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 बोलबे देखा, भाग के अच्छा। बदल खसवा की हमरा बेटा के टून के हे टून के में जेतै तऽ तोरा सौसन हाँ टंगरी तोड़ के बैठा दो नीचा में हम बड़का टंगरी तोड़ दे है हाँ। हां देखै छै हम केना के टंगरी तोड़ दे अरे मर्दा तू बाप के धोखा रहबी ना हाँ। आ हम बाप के धोखा पता रहब। रहतै रे हमर जनमल छै। हम बाप के धोखा हाँ। तराई है जरी है मरी है हम पिंडा देवे ला नहीं हे तोरा सौसन 17 गो मौगी कऽ देबै जा, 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 जा। 17 गो मौगी कऽ हम देबै अकेले बाप के जाय पिंडा दऽ देबै हाँ हाँ अच्छा ठीक हम जा छियो दैत रहे पिंडा आ हाँ। देखै छी कोन मौगी छरिया कतरा बना के दे हाँ। हाँ। हाँ, आई मुंह पर